चंद्र बाबू देख सकै छी साइड में हमर छै, कुछ कहत कहियौ। चलो हेलो नमस्कार प्रणाम सब गोटे के, जतेक हमर यूट्यूब चैनल सब लाइव सब सबके नमन है। अखन विशेष एहि लेल हमरा सबके लाइव एलो है जे बहुत दिन के बाद यूट्यूब चैनल पर हमरा सबके लाइव एलो है। और अखन जे छै रबी फसल जकरा कहै छियै, अपने सबके गेहूँ पाकि गेल है। विशेष अभी अपने सबके गेहूँ पकला पर अपने सबके ज़्यादा फोकस केने छियै, ताकि गेहूँके अपने सबके सम्मिलित कऽ के अपने घर लाबबै, काटि छाँटिके जेना आराममे तैयारी अपने सब करबै। अरे ई छौड़ा जे छै, ई छौड़ा की केलकै जानै छियै? कनिया के जे छै से लहरे में छोड़ि देलकै, गहूँम पाकि गेलै आ कनिया के लहरे में छोड़ि देलकै। यही छौड़ा? हँ। हमे? तऽ हमे ओ तऽ हम सही में दए लिए कनिया की। कनिया काट के हमर कनिया कारी भए जेतै तब। तो कनिया तोरा आरके कारी नहि हो से काम कर ने, ग्वाली में के राख ने, कारी नहि हेतौ। तें खातिर दए रहियै कि नहि? बाबू हम कहलियै हमरो कए देती तऽ हम अपन कनिया के नैहरा में दए दियै ने। सार गेहूँ काटै के बियाह करबी? हमरा तऽ दिमाग नहि काम करै छै। गहूँम काटि रे तोरा छौ ने? हमर छै तऽ कारी भए जेतै ने गहूँम काटतै तऽ। सार सब कारी होइ छौ, देखो से लागै छौ हमर रे। क्रीम लगा दिए तब ने सबके। नहि नहि बहुते महगा छै, 5000 बचतै दोसर काम करि लेबै। नहि मोबाइले स्विच ऑफ नहि करने छै। मोबाइल स्विच ऑफ करने छौ? हमर कनिया गहूँम काटे के दुआरे से मोबाइले स्विच ऑफ, मोबाइले स्विच ऑफ। 8 दिन से छोड़ा फोन लगबै छै। गहूँम पाकि गेलौ? गहूँम पाकि गेलै। बाबा तऽ गारि दै छौ। बुढ़वा बुढ़िया पूरा हराम। मोबाइल स्विच ऑफ भए गेलै कि दोसर स्विच ऑफ भए गेल छै यौ? अच्छा स्विच ऑफ मोबाइल कए के कऽ कनिया रहो गाम में कि कतऽ गेलो, की करै छौ? कोनो गारंटी छै बाबू? कोनो गारंटी छै? लेकिन एकर की भेलै एकर? ऐसा हम अखनियो गप केले देखली ने। अखनियो गप करलकै? वीडियो कॉल गप करली, वीडियो कॉल। फ्रेंड से केलकै। कनिया से करलिए। कनिया से करलकै। कनिया के हम नहि चिन्है छियै, फोटो अलग छपके देखै गर्लफ्रेंड। लगाबी अखनी वीडियो कॉल देखा देबो, घर में सुतल रहता अखनी। तें तऽ नहि गेहूँ ते मकई डर से दए ले ओना के की? तें दए लिए सार तोरा गेहूँ जा काट। हमर केना हेतै बाबू? अरे एकटा के केलिए तऽ ओने एकटा के ओने, तोहर जब कए देबो तऽ तोहूँ जे तऽ खड़ा छी, तोहूँ नहि रहबी खड़ा। हमहूँ ओतऽ ससुरारे मे रहि जेबै। आरो सार तहूँ रहि जेबी संग में? तऽ गेहूँ के काटते सारे रे। गेहूँ बुढ़वा बुढ़िया मरते गड़ चिड़ै के। बाबू छै ने, बाबू काटतै की? ओकरे गैर में बांस देतै। कहै छियै ने, हरदम हमरे रगड़े में छै। आ हम जब अबरी सैटा गहूँम समेट के बेच देलियौ, आ कनिया जे तऽ गिरथैन बनतौ तऽ लेतौ घंटा। नहि नहि एना नहि करह। सब गहूँम बेच देबै। तोरे धिया पुता छै ने? धिया पुता तऽ हमरे छै, मगर कमाए के तऽ हमरा नहि दै छै। कमा के हम दै छै ने। तोरा देला से तोरा के एक रति दाबुना हेतै। उ दै छौ उ? हमे दै छियै ने हौ। ई राति के दै छै, 5000 लाबै के समझता। हमे दै छियै तहीं ने कथी दै दै छौ? कोन बिजनेस चलै छै ओकर? एकर लम्बा बिजनेस। रोतका बिजनेस। रोतका बिजनेस। हमर कथी चलै छै? तोहर कही रे। भरि दिना ए देखे जेतऽ, एहि नहर पर देखे, एहि देखे चौक पर देखे, बोखा के 4 तऽ 4 बजे खड़ा संगे संगे जेतऽ कहता पुर्जा दे, कोइन देता मुँह जिए से ने करने हेतै। हम खाइ छौ कहियो देखलऽ या? नहि। देख, अच्छा ई छोड़ा के मांगे रहै, पुरिये मांगे रहै। हँ। हम जानै छी नी गप सब, सब बात बुझै छियै। ई कहता मुँह चोरा एको बेर। एगो हमरा जे बैठल छी तखनी देह में लाज छोड़ि के हमरा गैण में लाज होइया। बुझली ने? हमे की करलियौ से? की ने केली? तऽ की करै छी, हम सब बात देखै छी। एकरा कहतै ई गाम के बखेने जरूरी छै। कुटकी काटि के सिसानी ले जेतै तऽ नहि अरे हेतै। मकई खेत में की करै? हम मकई खेत में की करै रहो? के? ए जे भेजने तू रहियै तू मकई देखै ले तऽ। ए भेजने रहे अभिषेक, भेजने रहे हमरा। कथी ले? मकई देखै ले। मकई मे बैल भए गेलै, ओहिमे दाना मकई भरतै कि देखै नहि? ले अभिषेक भेजने। दुपहर के। दुपहर के भरि दिन की करै रहे? दुपहर के नहि भेजलियै रे। हे दुपहर के भोरे गेल भेजलियै रहे। रे हमे। ई छौड़ा पढ़ि के आबै रहै तऽ देखलकै तऽ। दुपहर मे? हँ। भरि दिन कतऽ रही रे? ते तऽ भेजली रहे, ओथी रहियै की? तऽ सर हम भोरे ने भेजलियै रहे। भोरे मे भेजली रहे तऽ लेट भए गेलै एकरा। हँ, लेट भए गेलै ओनही। कनी दोस्त सब संगे मिले लागलियै ने। वएह सब काम देतौ। संगे एक नंबर के छिनार। की ने कहै छै की तोरा कान में बोले छौ? नहि कोनो साला नीक एक बजा कऽ नंबर के छिनार छौ, तोरा नहि कहै छौ। ना। ए अरे। बीड़ी जब एने ओने भेलै ने तार के आधे दाम मे हेतै, बेच देबै एकरो आधे दाम मे बिक्री कए देबै। सब वएह हेतै। सुनै छी केना केना बोलै छै? हे बूढ़ सूढ़ छै, ओहिना बोलै छै। एकर कोनो गप मानि दै छियै हमे? हमरा रहते टेंशन। जेना मन होइ छै तेना कर। गहूम कटेगा तऽ गहूम काटा, नहि कटही तऽ मशीने से काटा। हे। आ ओहो से नहि होइ छौ तऽ खेत के केना करबी, हमरा कहि दे। बिहार रहलै, सब गेहूं सुति गेलैया। गहूम सुति गेलै तऽ लोग उठि गेलै ने रे। तोरा आरके भोरे दुनू गोरे चलि जेतै, तीन गोरे कच्चा लए लिहऽ, बुझल ने? हाँ। आ ओतुका चाप मका गेहूं काटि देतै सीधा भोरे। भोरे। बाबू नहि हेतौ। हम नहि तीनो गोरा। हेतौ, नहि जेबौ। हम तीन गोरा तू। हाँ, तीन हमे घर पर रहबै। नहि नहि नहि, बुढ़बे के राखि देबै घर पर, अपने आर जेबै। ऐ सार बुढ़वा सब के छै घर पर? बुढ़वा रहतै तऽ गेहूं मारि के कुटी के यहाँ माल के हमे देख लेबै ने। अपने आर जेबै छोड़ि बोलऽ ने देबै, कुछो दसम की? पार भए जेतै। की बोलबै रे, हमरा दे तीनू टा के तोरा जुतिये ने था मिले जो तोरा तीनू के। ओ कहै छै बुढ़वा के छोड़ि देबै, कहै छै बुढ़वा के लए के चल। हमे पानि आर लए के पीछा से तोरा आर सब चाहियो काटियह। नाश्ता हमरा आरके लए के अयतौ खेतमे। हँ। हाँ, ओहो ना- नीके हेतै। नाश्ता आर लए के अबै। छोड़ा के देह नहि लगै छै बुझलियै? आ जखने जेतै ने चाय लए कऽ कहबै बाबू तखनी खाइ छियै ताबी कचिया दही, तखनिये पाठिमे धरा देबै। करता छै। नमस्कार, प्रणाम। अपने सबके भरपूर देख रहल यऽ हमरा सबके लाइव वीडियो। अभी बातचीत जेना भऽ रहलैए, कनियाके लोग लहरामे दए दै छै, बाप मायके सम्हालना चाही। अभी रबी फसल अपना सबके भरपूर खेतमे लागल है। अपने सबके एना नहि करियौ, ताकि साल भरके खेती छियै और खेती पर सबके आस यऽ। और गेहूँ अखन नहि घरमे राखबै तऽ कहिया राखबै? अभी सम्हालैके चीज छै, सम्हालि कऽ राखू, 2 महीना भरियो कऽ खेबै। एहि फसल जे केओ कनियाके राखैए लहरामे, ओकरा से तऽ आब की कहब हम? कुछ नहि, तोरा की कहब? बुझि जाइयो मने मोन। अरे काम काज देखियौ, करैके लेल सब काम करू, मगर सीजन पर कम से कम माय बापके साथ दियौ। सबके साथ दियौ। वीडियो के माध्यम से हम अहाँ सबके बतेलहुँ यऽ। वीडियो के माध्यम से अहाँ सबके कहलहुँ, हमरो सबके काम काज करै छी, एहन बात नहि छै वीडियो टा बनबै छी। सीजन पर हमरा सबके वीडियो बनबै अभियो छी। देख सकै छी, मतलब कतऽ छियै। अभियो हमरा आरके देख सकै छियै कतऽ छियै। गेहूँ काटि के आइ कनि जिरबै रहियै तऽ सब गोरे मिल कऽ कनि जे कुछ भगवान के दए दियै कुछ लाइव। आमंत्रित दए दियै ताकि खेतमे सब युवक सब, हमर माता बहिन सब काम काजमे कनि व्यस्त रहै। आओर सीजन छियै, 5 दिना काम धंधा कए लिअ, ओहिके बाद तऽ बैठले रहबै, 4 घंटा जे हेतै से करबै। पर रबी फसलके अपने सबके व्यस्त नहि जाय दियौ, व्यर्थ नहि आबय दियौ, ताकि देखियौ वर्षा ही अभी अपना सबके भरपूर लागि रहलैए आ गेहूँ मकइके रगड़ि रहलैए। अपनो सबके एहन करू जे ताकि जे रगड़ेले रगड़ेले, जेहो बचल जेकरो सम्हालि कऽ घरमे राखू, जे अपना सबके बाल बच्चा आओर अपना सबके खेबै पिबै, ओही पर अपना सबके आसमौज छै। सबके खेतीके आशा, सबके आशा हेले नहि दैया निराशा। खेती अगर एको कोनो उपजि गेल ने तऽ घरमे धन धन भऽ जायत। वीडियो के माध्यम से अपने सब बातचीत देख रहलियै और अपने सबके लाइव के साथ अपने सबके अखन बहुत दिन के बाद अपने सबके लाइव, यूट्यूब लाइव पर अपने सबके अखन देख रहलियै। भरपूर देश विदेश जुड़निहार माता बहिन लोकनि के नमस्कार, प्रणाम है हमरा तरफ से, ताकि हरेक जगह रबी फसल भऽ रहलै है और सबके काम काजमे अपने गेहूँके सम्हालू, मकइके सम्हालू, खेतियो करू, जे काज काम करके ओहो करू, ओहिके लेल दिक्कत नहि छै। फसल छियै, फसलके अपने सबके नहि बुरै दियौ। टाइम से हमारी- करू, टाइम से काटू। आइ देख लियौ, हमर तीनू टा बेटा छै, केना बकटेटी नहि केलकै जे बुढ़बाके दुआरे पर छोड़बै, अखन खेतमे छोड़बै तऽ हम चाय नाश्ता लए के एबै। जे होइ छै समाजमे। जे समाजमे होइ छै। आ चारो बाबू अगर जब काटऽ जेबै तऽ 5 कट्ठा काटि देबै सुबहके। 1 घंटा में खलास। एक वीडियो के घंटा में। माध्यम से ओते ओते लाइव के ओते शेयर करू कि ओ आदमी सब लग पहुँचतै, देखतै, ओहि अनुसार। देखे हमर किसान भाई सब, हमर माता बहन लोग, ए मौके खेल करे। सब कोई अपने सबके देश विदेश देखनिहार सम्पूर्ण श्रोता भगवान के नमस्कार, प्रणाम है। अपने सबके जतऽ ततऽ से देखै छियै, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद है। अपने एते मेहनत के कीमती समय हमरा आरके साथ दऽ लिए, एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। एहिना हमरा सबके वीडियो के अपने सबके आगाँ बढ़बैत रहू और मनोरंजन के तौर पर अपने सबके देखैत रहू। अपने सब कियो पर नहि ले। ऐसे विशेष की कहूँ। फिर अगला वीडियो में अपने सबके भरपूर मिलबे और मनोरंजन अपने सबके करायब, अपने सबके करायब। हमरा सबके अहिना वीडियो नहि सुना पड़ै छै। नीक नीक कंटेंट, अच्छा अच्छा कंटेंट अपने सबके नहि सुना लाबैत रहबै। सुना पड़ै और अहाँ सबके सुनै छी। असीम कृपा और सुना दुआ नहि आशीर्वाद पड़ै, रहतै काम हमरा करै सबके छी। अहाँ सबके दिल पर राज करे के मनोकामना में छी, ताकि अहाँ सबके एक लाइक, एक कमेंट, एक शेयर हमरा सबके एक भविष्य आगाँ भऽ रहल है। एहिना अपने सबके संपूर्ण अपने श्रोता भगवान, देखनिहार भगवान अपने सबके कम से कम प्यार आशीर्वाद बनेने देबै, तखने हमरा सबके आगू के ओर आयब। अहाँ सबके दिल पर राज करे के मौका दियौ, ताकि हमरा सबके फनी कॉमेडी अपने सबके अंदाज में आबैत रहत। आबैत रहत और हरेक मौसम के वीडियो अपने सबके बीच जाइत रहते। अहाँ सब आनंद वीडियो के माध्यम से लेते रहब। नमस्कार, प्रणाम, जय मैथिली, जय मिथिला। काट दे रही।